हम मीरा मिश्रा गोर लगै छी मिथिला। एहि वीडियोमे हम कऽ रहल छी भादव रविके एक संझा। कनिटाके पोस्ट केने रही जाहिपर अहाँ सबके रङ्ग बिरङ्गके कमेंट आयल छलै हँ, ओहिके जवाबमे ई वीडियो हम बनाबऽ जा रहल छी। देखियौ, हम उएह अहाँ सबके देखबै छी जे हम करै छी, जे अपना सबके परम्परा आबि रहल अछि। हम नहि अपना तरफसँ जोड़ै छी आओर नहि हम जे आबि रहल छै तकरा घटाबै छी। जहियासँ सोशल मीडिया आयल हँ ने, ओहि दिनसँ विध विधानमे बहुत बढ़ोतरी भऽ गेल हँ। बहुत गोटा लिखलथि जे हम चढ़ल परसँ नहि खाइ छी, किछु गोटा लिखलथि जे हमसभ साबूदाना नहि खाइ छी। देखियौ, नहि खाइ छी ओ एकटा अलग बात भेलै, लेकिन ई नहि कहियौ जे ई नहि छलैए या ई नहि छै, एहन बात नहि छै। होइ छै कि जे नेम टेमके लोक अपन एकटा शौक होइ छनि, जिनका खानदानमे जे अपन जेहन शुरुआत कऽ दै छथिन साउस माय, हुनकर पुतहु ओना करै छथिन। हमर ई रहैए जे एहनो कठिन नहि कऽ दियै जे आबयवला पीढ़ी बुते पारे नहि लगै। नहि तऽ एहन बात नहि छै जे हम साबूदाना नहि खायब तऽ हमरा बुते कोनो रहल नहि हैत। हमर ई प्रयास अछि जे होइत एलै तकरा हम नहि कटबै। आओर हँ, एक बेर खुल्ला साबूदाना लऽ कऽ हल्ला भेल छलै जे ओहिमे मैदा मिक्स छलैए, लेकिन अगर अहाँ नीक ब्राण्डके खाइ छी तऽ ओहिमे कोनो मिलावट नहि रहै छै। तऽ ताहि दुआरे अपन संस्कार संस्कृतिके एना बढ़ाबी जे आबयवला पीढ़ी आसानीसँ करय। आओर बहुत पाबनिमे देखै छियै जे साड़ीके, चूड़ीके बहुत रास विधि विधान, मुड़न मुड़न उपनयन जतेक बहुत हर एक त्यौहार सब अहाँ लऽ लिअ जे सबटामे लोक बढ़ोतरी कऽ देलखिन हँ। बढ़ोतरी केनाइ नीक बात छै, लेकिन इएह छलैए हमर कहैके मतलब से नहि कहियौ जे इएह रूल छलैए। हँ, जिनका भगवती देने छथिन तऽ ठीक छै। 140 करोड़के आबादीमे 5 करोड़ लोक एहन छथि जे चाहथिन से करथिन। हुनकर से कनिआँ भनसा घर नहि जाइ छै, हुनका नौकर चाकर लागल छनि। बाद बाँकी हम 135 करोड़के लऽ कऽ चलै छी जे लोकके एकेटा आमदनीमे हर एक खर्चा रहै छै। तऽ सबके देखैत अहाँसब बुझि गेल हेबै बात। सब गोटाके बहुत कहू, ककरा नहि शौख रहै छै जे भगवानके बर्तन चमकाके माँजी, लेकिन जाबत धियापुता छोट रहै छै ताबत ई सम्भव नहि होइ छै। आओर दुःखके बात जे घरक लोक ई बात नहि बुझै छै, सब बकलेल कहै छै। सबटा समयके खेल रहै छै आओर आधासँ बेसी समय तऽ बच्चा लऽ लै छै आओर ओहिमे पूरा घरक फरमाइश रहै छै। जकरे कनि विघटन भऽ जेतै तऽ घरमे 8 बजरे खसि पड़तै। तेँ हम हमेशा भगवानके कहै छलियनि जे हे भगवान, अहाँ तऽ हमर बात बुझै छी, जहिया हमरा धियापुता पैघ हेतै, हम उचर आँचर हैब, तऽ अहाँके बर्तन हम बढ़िआँसँ माँजब। लेकिन हम पूजा बहुत प्रेमसँ करै छलहुँ, जतबी काल करै छलहुँ। आओर भजन हम पहिले पूजासँ पहिले पाठ हमर भऽ जाइ छलै हँ। तैँ हम अहूँ सबके कहब जे भगवानसँ लगाव बनेने रहू, भजन भगवानके करीब रहू आओर बर्तन पखाइरोके कऽ लेबनि तऽ भगवान एकमात्र छथिन जे हमर अहाँके दुःख बुझै छथिन आओर दुनिआँमे केओ दुःख नहि बुझै छै। बहुत दुःखके ई बात छै जे घरमे कतबो काज किए नहि कऽ लिअ, मजाल छै जे जस भेट जायत। अपजस तऽ हमरा सबके विरासतमे भेटल यऽ। बहुत सुन्दर एकटा लाइन अछि हमर जे अपन खुश रहैके तालाके अपने हम चाभी छियै, बाँकी दुनिआँ की करै छै ओहिपर नहि माथ लगाबै छी। अपना आपमे खुश रहू आओर भगवानपर विश्वास राखू।